फेकुआ। हाँ। भैया के पेंशन पाक ले। कहाँ गेलो पूछे ना भैया के, पाकलो भैया का फिर से। 10 दिन बाकी छै, लेकिन बड़ गरु लागै छै कि एतऽ तऽ 10 दिन जाके छोड़ियो के चलि अयबै। ए हाँ भैया। हाँ। सुन ने, जाइ छी घर। हाँ तऽ कथी करबै एखन तऽ? ए जोन तऽ हँ, बैठल तऽ डिस्टर्ब होइ छै से। नहि, सएह कहै छियौ। दुनू दुनू गोरा के गप नहि, नहि तीनू नहि। हाँ। अरे रुक रुक, ते नहि बोल सकी, रुक, हम बोलै छी ते बात नहि बोल सकी, देख लेल ता। अरे कोल भैया गो। हाँ। गाँव घर के बात जान छी। कथी? हम तऽ सब दिन से बाहर रहै छियौ। जोन तऽ टोल दिस घुमिया ने एक बेर जो। हाँ चल जो, तब बुझबी तऽ हमर लग बैठिया एक बेर तब खाए तू। हाँ। एहन बात छौ तोरो के? हाँ हाँ। हमरो कहि दियौ तऽ नहि हेतौ? नहीं, भैया के कहे वाला बात नहीं है। केना कहबे रहो हे? आइ कल ने। हाँ। हे, ई सब बड़ी खतर छै, कथी कथी बोलला छै आइ कल? नहीं, आइ आइ कल धिया पुता ने। हाँ। बुझिया थिया। सुन ननक ने। भोजन रहै छै। रौ, आइ कल हमरा दोसर के मौगी में बड़ ध्यान। हे, ई सब बड़ खराब आदमी छै। ले तोरो गप कर, हम जाइ नहि छियौ। बैठबी अन सुन। रो, रो, आ हम तऽ हे, आ हम तऽ नहि। एकटा छौरी ने। हाँ। भैया नहि छलौ? हाँ। पीके भैया? हाँ, पीके भैया। वही छौरी के बड़ पसंद करे छली। हाँ। हाँ, आ सुन तो दौड़ले तऽ फेर। हाँ। नहि बोले, छोड़ दे। हाँ। हमरा हाँ। दोसर के मौगी के देखै छी ने, हाँ। एकदम मन चाहे छै, हाँ ना। पसंद पड़ै हाँ, छै। से तऽ हमरो है रौ। हाँ। से हमरो है तऽ धत। हम कहै छियै हमरे टा होइ छै ओनंग। हम लहान गेल छलियै ओहि दिन ने, ओहि दिन लहान गेल छलियै। हाँ। परसू के। हाँ। आरे तोरी के देखै छलियै ने मौगी सबके, तऽ हमरा मन होइ छलै तोरी के, ई मौगी हमर बहू रहतियै, ई मौगी हमर बहू हेतियै, ई मौगी हमर बहू हेतियै। हम हमरा मन होइत रहैया। हमरो ओना होइत रहै छै। बाजार दिस जेबो ने, कोनो मौगी के देखबो ने। हाँ, हाँ, मन तऽ चट पट होइत पट होइत रहतौ। अपन मौगी में ध्याने नहि दै छै। ध्यान नहि देतौ। मौगी सब है। हमरा कहै छियौ ने, फेर मन चलि गेलै। देखियौ पाछा से पकड़े पाबतियै। नहि रौ, चल नहीं पर चलते। ये हम ओहि पतरकी के तऽ पकड़तियै। हम ओहि कथी के पकड़ब बोला? तो माँ तो नहीं। हे, देख देख। चलो तो जाके बैठ गेलै। हाँ, हाँ, बैठ। घर जा समय नहीं लोग के दाल चढ़ाए लाजबे। दाल चढ़ी मारबे करतो दाल चढ़ी। हाँ, देखते तब ना मारते। सुन ना एक बार। हाँ, कोन बात? उ छोरा संगे बोलै छलो, कथी भेलौ? कथी कथी बोलै छलै से? त्यहाँ गप करै छलियै जे जो छोरा संगे फोन में बतियाइ छली जे। ए, बोलै छी अखन के? हाँ, लव पड़ल रहै ने तोरे। हाँ, ककर संगे हमरा तऽ गेली? लाज होइया कहै लए। बोल न बोल, हम कथी हल्ला कर देबो जे कहि न। हमरा तऽ एप्पल मोबाइल कीन देलक छौरा। हाँ, हाँ। और कथी? घुमे गेल दिन ता। कथी कथी भेलो? सब कुछ भेलै ने, कथी कथी करली करली। सुन के तो मस्त लगै छै, हाँ, बोल तोरा न। कहबो। बोल न, और कथी भेलो? माला कीन देलकै, चूड़ी कीन देलकै, गिफ्ट सब कीन देलकै। मजा आयल ना? हाँ, एकदम मजा। तोरा? हमरो हमरो नाच लगै। कथी जहता? अब कथी जेबो? अरे, ई तऽ लवटोली भौजी है। ई गाम वाली भौजी है। ई कहाँ चिन्है छी गे? हाँ। भौजी! कहाँ कथी चिन्है खोले ला छी? एली? लवटोली भौजी! कहाँ चिन्है छी? लवटोली भौजी नहि चिन्हली? नहि चिन्हली। छियै पुरना टोल के। आ, ई कथी कहै छै? गाम वाली भौजी। मम्मी! टोल के छियै? देवर सब छियै हमर। तोरा के ने? हाँ। ई की बोलै छली? हम तोर घर वाला के कहि देबो। कहि देबो। आ ओ कहे रे, तू ओकर घर वाला कहि दिया। कतऽ तऽ आबै छै बैठै ले बीच में? हाँ। हे, भौजी। लाज नहि छै बीच में कथी बैठल कहि आबै छै? देबी? कथी कहि देबी कतऽ? तोरा के पुरना पुरना लाभ सबके बारे में बोलै छही। कहि दिहन तऽ डर नहि छै, कहि दिहे। हम कथी सुनले सुनलह छलियै। से? कथी सुनली? कथी कहबो? कहाँ कहि दिहे? भौजी, सुन ने। सुनता हमर बारे में नहीं कहि दिहे, उ ललिया के बारे में कहि दिहे का? हाँ। सुनली? हाँ। कहि दिहे ओकर बारे में, ललिया के बारे में। नहीं कहन ओकर भैया बारे में कहि दिया, भैया के बुझलियै ओकर। सुनली ने? किना दिए सब। हम ललिया के बारे में कह देबो की। ए कथी खोत खात करे कथी बोलली? हाँ कल का कि हमारे बारे में नहीं किया, ललिया के बारे में कह दिया। हमरो कहल के ललिया के बारे में कहिया, हमर बारे में नहीं कहिया। हमरो कहल के हमर बारे में ललिया के बारे में कहिया। हम तो कह दऊ, कल को सिखे को हम कहिए दऊ यार। कथी कथी ले कहबी से? जे सुनले से कह देबो। कथी कही? कथी कथी सुना देबो? ते जे करली हां उ जे करलक से हम सुना देबै। तो तोरा हम कथी कहले छलियो? हां कथी हमरा कथी सिखा देलकै लबटोलनी से फुलिया के बारे में कहते हैं। चल कह देबै। ते कहली? हम हमरे कहने छी। तेहे कहली? ते कहली? तेहे कहली। ललिया के बारे में सब कुछ कह दी। तेहे कहली। लाज शरम नहीं लगै छै? तोरा लाज शरम नहीं है छौ? हमर बारे में कथी ल कहे कहली? कहे तेहे सुनली? बोले गो ने? हां बोला। ए भगवान ओ एते या दोनों तू बोलली तोरा नहीं छोड़बो, अगर सुनबो तो नहीं छोड़बो, हम दोनों छोड़ देबो। एते या हेट या ते फुलवाल मेला में जंगल में जाके सुतल रही छोरा संगे। हां हमरा कहल को के कहल को के ते कहली टॉप किन देलकै ते कहली ते। हां हमरा उ कहल को हमरा तब थावेलो। सुनली तू तो बोलली ने पहले तू बोलली तब हम बोलली। हमरा बोलली पहले। हमरा ई कथी कहै छलो? हमरा ई कथी कहै छलो? कथी कहै छलै? तोहर दा कहै छलो। कथी कहै छलो हमर दा? से एकटा छोरा के मोटरसाइकिल पर बैठा के ल गेलै। हमर बारे में कथी बोलली तो लाज छै? कथी बोलली? हमर बारे में कथी बोलबी से? हां कथी बोलबी से? ते हमर बारे में बोले पेबी? ते कथी बोलबी त हमर बारे में तो पूछता कथी के छ? पूछ तू झगड़ा नहीं कर। हे हे ए तू बीच में नहीं आ, भाग मर जा। कथी ला कहली? कथी ला सुनैली? कथी सुनैली? कथी सुनैली? पूछता हम तोरा में कितना विश्वास करके बात कह दियो। त हम विश्वास करने छली ने तो। हां विश्वास तू तोड़ दी। झगड़ा नहीं कर, झगड़ा नहीं। हमरा तो दोनों, हमरा तो दोनों गोरा फरिया ले। चुप न भौजी फरिया ले। हम फरिया लिए तू के तोरा के जेना मिलान छलो पहिला तेहना मिलान तेहना मिलान फेर कर दे। त कल झगड़ा लगै छी? से झगड़ा कथी ला लगै? कथी झगड़ा लगै छी तब? रो के अपने अपने हम एकर संगे रहिए त ओकर संगे रहिए, ना करिए त ओ ना करिए, हमरा संगे त आखी चीत ले उ करा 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 करा। हां हम वो कहते त हम वो कहते त हम वो कहते त हम वो कहते त हम वो कहते कहते छलो। हां कहै छलो ने कहलिए कोना कहलिए त गप करै छियो, हमरो का नहीं सुनलियो? हमरा अपन मौगी नहीं मन पड़ैया, लोग के मौगी मन पड़ैया। के बोलियो? हम कहि देबो तोर उ मौगी के सुनलियो? हां सुनली ना? सुनली देख हे सुनली हमरा संगे जा कहि देबो। हां कहि देबो, कहि छोड़ देबो, कहि देबो हमरा संगे सुन। हे भौजी हे भौजी हे हमरो के न कहबो। संगे झगड़ा लगै छै ना कहि देबो, झगड़ा लगा दे। चुक ना हम कहै छी। हां भौजी हे हमरो के अतिया न भौजी तू अपन जा सुनै छ बोल ना। हमरो के नहीं कहबो, लेकिन तू ओकरा पकड़ दे भरि पात के, हम एकरा पकड़ ले तब नहीं कहबो। पकड़ दे तब नहीं कहबो, तब नहीं कहबो, तब नहीं कहबो। तब नहीं कहां छड़ा पकड़ल दबा गए? पकड़ देबी त कह देबो, चल त कह देबो। चल करबी पकड़े देबी नहीं देबे पकड़ल कहि देबे से पकड़ले कोन कहां छड़ा पकड़े देबी देबा पकड़ देतो तब त पकड़ देबा। कोई नहीं छे पकड़े देब ना। हां हां कनी के हां कनी के मारिया या। हां तब हां नहीं कहबो तब। हां तोरू बारे में थाछो, तोरू बारे में थाछो ना। हम दोनों तोरा के पकड़े देबो। ई बात एथन समाप्त खत्म कर ले। पकड़ो ने हां नहीं कहबो। केना कोई नहीं देखै छै, कोई नहीं देखै छै। अन कर के मोगी पसंद हो कि नहीं? हल्ले हम केटे ककरा रे गाम वाली के की लपटलनी का? हैं हम लपटलनी का? हमहु लेबै लपटलनी। कोना कोना करै छौ ई सब? आदमी देख ले तो जल्दी कर ना। ए सास की कर के ई की करी त ए भैया हे गाल धर के पीछे बना दे सास दोसर के मोगी से देखल नहीं सके। चल भैया हे सार दिनुटा के थाना में ढक देबै। चल भैया को अरे भैया को भैया को सरवा सर तोरा दुनुटा के बात विचार नहीं छै गोटा। यहाँ दुनुटा तोर सल्लाह करै छल तखन। हां हमरा कहै छलै दाजु तू एठना से जो जो हेगो अब नहीं करबो। चल घर लाइन सार के दुनु के मार सार सार सब के तो भैया दस फाड़ दे जा हमरा भगा के सार सब पर गया दोसर के मुंह पकड़ै छी। आई नहीं करबे भैया को। आई